कतऽ रहि गेलै छोड़ा कहै छलै पिकनिक मना ए अइया बैठल छा ए, तऽ तोरा कतऽ हम कहने छलियौ पुआर के टाल हो 75 टा पुआर के टाल तैते एलियै गा हते ए तेर 75 टा रे जतऽ रहै छियै ततऽ खोजबे नहि करै छी तू कहला पुआर के टाल तऽ हम पुआर के टाल खोजते एली कै गो टाल तैते एली तब भेटला ये तऽ की प्लान भेलो से कह देखियो हम एकेटा बात कहै छौ हाँ। उ बहुते के चक्कर में नहीं जो हाँ। बुझली हाँ। जखनते अगुआ बनबही ने तऽ तते झंझट होइ है से बात बुझि ले से बात तऽ हेतै ना कर अपना दुए गोरा प्लान बना लै छी हाँ हाँ बरू ई काम सजिलो हाँ। बरू जे पड़तै अपना दुए को ढुआ दही हाँ। और दुए को में बना लेब सबसे निमन एकटा काम कर हाँ। 15 1500 रुपया दही कम से कम होतै की हैं भऽ जेतै आ चल ओहिमे तऽ खाइ नहि सकब खाइ नहि सकब 3000 रुपया भेलै कम चल, भेलै चल। सब कुछ चल ओतबे में जोगाड़ भऽ चल जेतै। चल खोजै छी हाँ चल अभी जाय जाओ अभी जाय जाओ नया साल के ऑफर में आओ खसी लेके जाओ नया साल मनाओ अभी जाय जाओ दिया दिया कते भारी है अभी जाय जाओ अभी जाय जाओ नया साल के ऑफर में ई खसी लेके जाओ आ नया साल मनाओ फ्री में खसी लेके जाओ नया साल मनाओ आओ आओ हाँ। बगीचे का ताता रहा कोई नहीं अभी अभी जाए जाओ अभी जाए जाओ फ्री में खसी लेके जाओ और नया साल मनाओ आओ आओ जते जल्दी आए ओते जल्दी ऑफर है आओ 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 सब बिका गेले अब एकेटा है आओ आओ ला जाओ ऑफर में मौका में चौका लगाओ जल्दी से नहीं आओ आओ दुइये कोई रहबे ना आओ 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 नया साल के ऑफर में खसी लेके जाओ और नया साल मनाओ अभी जाए जाओ नया साल के ऑफर में फ्री में ही खसी है आओ अपना सबके तऽ मौका में चौका लागि गेलो चौका लागि गेलै हौ अभी जाए जाओ अभी जाए जाओ पिकनिक मनाइ नया साल के चल, चल, ऑफर चल, में चल, फ्री चल, में चल। खसी दै छी अभी जाए जाओ लेके जाओ खसी नया साल मनाओ खसी फ्री में दै छियै हाँ ये फ्री में ऑफर नया है साल के हाँ नया साल के ए साचो कहै छी कि झूठे है झूठो के ला कब साचो कहै छियै लेकिन साचो तऽ कहै छै लेकिन पहिले बेर हमसब सुनलियै जे खसियो फ्री में भेटे है ये तो ऑफर में है ना ऑफर है? हाँ ऑफर है नया साल के आ की मजाक करै छी से कहू ये हमरा हम केना मजाक करबे नया साल के ऑफर में अहाँ रे ऑफर भइयो सके ना केना होतै ऑफर हो फ्री में कहाँ देतै रे आदमी के बहुते बहुते बात रहे कहीं ओकरा कबूले होते हाँ हैं? हो सही बात सेहो कहल भऽ सकै है ने? कहूँ फ्री में बोलू बांटे के होते फ्री में कहूँ कोई बोला कबूलो रहे है ना आदमी एकदम सही कहला चलो चलो हाँ तऽ फ्रीए में देबै हाँ ये फ्रीए में दै छियै देखो हमहूँ सब जोगार में छलियै जे एगो खस्सी कतौ से भऽ जाए ये तो ये ऑफर वाला खसी लू नहीं फ्रीए में मिलत आय फेर देखू हे आ देखो आ ल के फिरता सहित हम नहीं करे वाला छी फिरता वाला बाते नहीं आ करब हम सब कथी बुझाइ छी जे खस्सी लऽ लेब तऽ फिरता करब। फिरते करब हाँ हाँ तो से गाड़ी खरियार लू नहीं लेकिन खस्सी कनी देखऽ दू हमरा बढ़िआँ हाँ देखो ना देख नहीं है नहीं कुछो गड़बड़ नहीं है एक तो ऑफर में दै छी आँय? बढ़िया से देख बढ़िया हाँ, हाँ। कनी टांग देख लेना ठीके है टांग कथी देखवा कोनो हमरा हर जोता के है ये ये हम भेटबो नहीं करत ऑफर में कोई देखलिए बिकाई खसी हम ऑफर दे ले छी देख ना ये 10 किलो से ऊपरे होता है कथी तौली छिए नहीं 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 भैया फ्री में है फ्री में है। हम सब अरे रे फ्री के कथी देखने छै कथी देखने चलो चलो एन सुनू ना हाँ। लिअ। कथी तऽ करने नहीं पड़ता है नहीं नहीं आब कैला लै छी तऽ कहै छी फ्री के है के तऽ हम ल ल जाइ छी ने चलै छी तऽ ये ये हम कैला रखब 10 टा खसी छलैया बुझली कि नहीं हाँ। 9 गो ल गेले अभी एगो लास्ट तो यहू ल जाओ ल देबै की चल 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 जोगार धन्यवाद धन्यवाद हाँ, हाँ, हमरा होतै, सबके होतै। जोगार कर देली भैया चल हौ। चल चल एगो जोगाड़ कर ना आब कथी जोगार करबे रे खसी फ्री में जोगार भऽ गेलो हाँ। बुझ नया साल आब जय जय हो जय जय तऽ है बुझलिए बचि गेलै आ ढुओ खर्चा नहि भेलो आ नया खुशियो साल भऽ में गेलै जेतै। चल, आ एगो चीज नहि भेलै से कथी नहि भेलै कते खान एकरा हम बोकि कऽ लऽ जायब भारियो लगैया जौरी जौरी होते एकरा लए पूछऽ ने जौरी लऽ लै छी आब जौरियो एकरे अच्छा अच्छा लैए ले लैए ले ले पूछि लै छी ने कहलियै की भेल खसी तऽ लऽ जाइ छी लेकिन एना के तऽ बड़ भारी लगैया एगो जौरी दऽ दिअ ने हाँ लू ना जय गो लेब तय गो लू ना एगो जौरी उतार ना भैया एगो। जयगो तयगो नहि एगो हमरा सबके दऽ दिअ एकरा का हमरा बोका में भारी लगे बड़ भारी एगो दऽ दिअ एगो मात्र ले भेलो रे एहन आदमी तऽ भेटनाइ मुश्किल हो मुश्किल है। खसी फ्री में देलको फ्री में आँय? देलकै, आ तब तू रहै छी ओतबे में परेशान तब तोरी ले के अच्छा बैठ लै छी आ आ, तब चलब बान्ह न चल न अरे कानो पकड़ के लऽ के चलि जेबही तैयो कनि बान्हिए लै छी आ तब पकड़ि के डोरिए पे लऽ जायब। हाँ। चलो भैया। हाँ, ले भेलो बान्ह। हाँ, भऽ गेल, भऽ गेल, चल चल। ये ये ये। हाँ। ये रुकू है ने। आब कैले? कैला ही नहीं आओ ना कहीं का। आब आब हमरा सबके जाय दे ना, हम सब जाइ हम छी। कहाँ रोकब अहाँ सबके? जाही लागी कहै छी हाँ, कि चल, चल, चल। तब ये खसी लऽ के जायब नहि आ जौरी जे लेलियै हाँ। सेहो फ्रीए में देली अहाँ के। तेरी के नहीं रे, रे, रे। अरे जौड़िए के ढौआ। दाइ, दाइ, 10 रुपया दऽ दे। तेरी के दऽ दै छी। देखी ना हो कि नहीं 10 10 रुपया तऽ नहीं, 50 टकिया दऽ दै छियै। हाँ, दऽ दे, दऽ दे, ले। लिअ, लिअ। आइए। हाँ। ई 50 रुपया कथी के दै छी? जौड़ी के। हाँ, हाँ। हाँ। जौरी के दाम 50 रुपया है। अरे 5 रुपया के जौरी है, 50 रुपया दै छी। त ना बड होशियार छी अहाँ सब। बेसिए भेल। 10,000 रुपया जौरी के दाम है। कते? 10,000। हाँ? हाँ, अह नहीं करू। ई कोन बात 10,000 भेलै हौ? जौरी के? हाँ, त कथी त? अहाँ के माने 50 रुपया के जौरी बुझाई हबा? अरे त 50 रुपया के बुझाई हबा कि 50 रुपया के उहेबे नहीं करते जौरी? ये 10,000 पूरा पारी लागत सुनू ना। जौरी के दाम। अहाँ कहलिए बकरी खसी फ्री में लऽ जाओ, हाँ। त हम खसी लऽ लेलिए। त खसी जौरी के दाम हम लेलिए। नहीं करै छी ने, हम जौरी के दाम करै छी। जौरी जौरी के कहै कते छी ना। दाम होते अहीं कहियौ त? जौरी के दाम हम 10,000 लगैले छियै। 10,000? हाँ, 10,000। जौरी नहीं लेब रे, दऽ दही, खोलि के दऽ दही, ले। दऽ दह। ओनाहिते हम बैठे के लऽ जायब। ये, नहीं लेबै। दऽ दही। पहिले कथी बात भेल छलैया? हाँ? कि जे सामान लेब से फिरता नहीं होइत। चुपचाप नी पैसा लाओ कि हम बजाउ मर्दावा के। आँय? हे? पैसा दै छी त अहाँ लेबो नहि करै छी। ई एकर दाम कहू 10-10 हजार रुपया ये नहीं सुनै छियै नी आउ त? ओ, कथी बोलै ई कोन बात भेलै? कथी लए हल्ला केलियै? देखियौ त, अगाड़िए हम सब चीज कऽ देले छलियै कि मतलब जे सामान लेब से हम देखो फिरता भैया, नहीं करब। तोरा हम सही सही बात कहै छौ। ई कहलकै है जनवरी के ऑफर खसी फ्री में लऽ जाओ। हम सब कहलियै अच्छा फ्रीए में दै है तऽ खसी लऽ लै छी। आब खसी लऽ लेलियै यऽ तऽ कह ई छोड़ा के कहै है जे हमरा ओना लऽ जायल नहि होत तऽ जौरियो लऽ लै छी। आब जौरियो लेलकै तऽ कहत ई जौरी के दाम कहूँ पर 10-10 हजार रुपया होतै से तू ही कह। अच्छा तू हमरा सिखबै छा? हाँ। हमरा कहै छा रे ई खेला तऽ हमही लगैने छी ना। हम जानी ई छलियै। हमर जनानी है। हैं? रे हमही लगैने छी नहीं खेला, ई ऑफर हमही लगैने छियै। नहीं तऽ तोरा मतलब बढ़िया केना बुझा। तोरा जानि बुझि कऽ हम आदमी के फंसाबी से कोन तऽ फंसाबी? तऽ फंसोनाइए नहि भेलै कोनो हौ। फंसनाइ नहि, कोन तोरा फंसनाइ फ्री के में बात भेलै? केना, केना, आँय? केना फ्री में भऽ गेलै? तू 10,000 रुपया तोरा लगतो एकर। ए, जौरी के तोरा जौरी के जौ- दस हजार हाँ, तो तोरा पहिले कहल गेलै ना, नियम नियम होइए ना। हाय भाई। वही दुआरे हम अगाड़िए कहि देलियै। देखो भैया। अरे सुना, एकेटा इहे नहि रे, 20-20 गो हम सब बेच देलियै अभी तक, दऽ देलियै। आइयो हम धनिये, दू खसी धनिये, छलियै। धनिये के हिसाब से बेचने कोनो होगा। धनिये नहि, तोरे आइयो दुनू के धनिये देखै छियौ कर। धनिये। दोसर गोरा तऽ सीधे आलू आ तेल किया गेल? सुन हमर बात, तू कहल ह खसी फ्री में लऽ जाओ, तऽ खसी फ्री में लऽ जाओ, ठीक है, नहि कोनो बात। तऽ हम सोचलियै कोनो उपहार होतै, दैत होतै, जौरी लऽ जायमे अफठारो भेल तऽ जौरी लेली। तब जौरी के दाम 10,000। तोरा हमर जौरी है ना, ई हमर खसी है, हम फ्री में लगैने छियै। ई हमर जौरी है हम तऽ एकर 10,000 10,000 लगैने छियै। हम बुझि गेलियै हो, तू मतलब ई खसी जौरी के दाम लगा कऽ तू खसी बेचै छह। हाँ। से बात ने। दादा भैया नहीं लेबे हम। हमरा नहीं चाही, ने खसी रखना चाही तोपन। ने ई तो ये तोपन ना जौरी। थोड़ा ए, नहीं होतै। एना आइए। केना भऽ जेतै बौआ रे? ऐसन? हाँ। ई सूट बूट लगा के हाँ। हीरोपनी हमरा सब ला नहीं देखै गौवा सब ला। ए, से कह दै छियौ। चमरू सब छियै? नहीं तऽ चमड़े सीधा कह देबो तोरा दुनू को के, से कह दै छियौ। तू धनिये वाला बात नहीं देखो कर। भैया। कोनो धनिये नहीं। चुपचाप ढवा निकालू आ सामान तोरा लेके ऑफर जाओ। सुनल गेलो कि नहीं? हो भैया। लेल सामान फिरता नहीं होतै। से तऽ कह, हैं? से तऽ कहल। आ ई ऑफर, ई नया साल के ऑफर खसी फ्री, हाँ। यो सुनलो है ना? हाँ। तोरा जौरी तऽ फ्री नहीं कहने है। हाँ, से तऽ नहीं कहने। पाई निकाल, पाई। ए, जल्दी से पाई निकाल। पैसा निकालू। ए, देखो ना। दऽ दह ना। लइए जाय पड़तो, हाँ, ओकर जिम्मेवारी नहीं है। इहो बात कैले छलियै कि वापस नहीं होतै। हे, हमरा सबके तऽ पिकनिक के जोगाड़ नहीं होइ छलै तऽ केना केना कऽ कऽ हमरा सब ढौआ नहि वो पुगल। रामायण सुने लगी हमरा सबके पास टाइम नहीं। जल्दी से पहला जल्दी कर। दऽ दह भैया, ओ उहे खेत देख के हमरा। लाओ जल्दी। झूठे के आरो खसी है कि नहीं? हाँ, अब घरे है, अब एहिठाम नहीं, एहिठाम 10टा छलै। जल्दी लाओ, टाइम बीत जेतै तऽ तब बेचब। हाँ, लाओ बीच। लाओ जल्दी। पहले पैसा ले लो, नहीं सब भाग जाए। अतबे हमरा लग पाइ। रे भाई, ई 3,000 हो। हाँ। आरो 7,000। हमरा सब घड़ी खोल, लग घड़ी खोल। देखो, रे घड़ी खोल, घड़ी, घड़ी खोल ना। घड़ी, घड़ी एकरा सबके बुझाई ओ। 1,500, 5,000। तो घड़ी खोल। सब निकालू नहीं, हम अपने हाथ हाल ली। कोन चक्कर में कोन चक्कर में फंस तीन हजार के बुझाई, 5, 3, 8, धर, 2,000 आरो, 2,000 आरो। सुना भैया हो, ई मोबाइलो दऽ दै छी भले, ई अब मोबाइलो निमन न हो 1500। एगो चीज बुझा। तीन। हाँ। 1000 आरो। आप कुछो नहीं है हमरा सब। 1000, एक चश्मा ला, चश्मा ला, चश्मा ला, हीरो बने छे। आ, जाओ आप आराम से जाओ। चल ठीक हो, जो। है, पैसा आनि देबऽ तऽ ई सामान सब दऽ दिहा हमरा। हाँ हाँ हाँ, जो। जाओ, जाओ। पैसा लके एले। पैसा लके आओ ना, जाओ। पैसा आन दै छी तऽ छै, तोरा चक्कर में हम बर्बाद भऽ गेल। ले, ले। और से पढ़। लो राखो, ई सब राखो। सुनो, घरे से दूगो कोसी आरो लके आओ। हम अभी तो जल्दी समय है, अभी हो एक राउंड आरो मारे के है, बुझले? हम जल्दी जाइ छै, जल्दी जल्दी आउ। जल्दी आओ, हम खेत देख लै छी। फ्री वाला चीज कहियो नहीं करत। कहियो नहि करक चाही। बोके कथी छै एकरा? एकरा धर बे। चलबे नहि करे हे ओ। चलबे नहीं करे रे। साथे चले। ये है जौड़ी के चक्कर में ने 10,000 लगलो बा। लगलै है कि। हैं? आ तब कथी कर छै? बांधि देली तऽ लऽ कऽ चल ना। एगो चीज सिखला भैया। कथी? ई चीज सिखौलकै ओ कि फ्री वाला चीज कहियो नहि करक चाही। रे, ओहू से बड़का बात हम ई बुझै छी हाँ। जे लोभ केनाइ ने सबसे घटिया काम। पाप है, पाप है। रे, 2000 3000 उठौने छला, 3000 के दुकाने में से कीन कर नहीं मानते नया तऽ साल। नहि होइतै। तो ई चक्कर में फंसि ओकरा गेलै। सबके बहाना छलैया था, ई जौड़ी के चक्कर बहाना मात्रे छलैया। रे, हम सब बात बुझलियै, हमरा शंका लगै छल, ताहि दुआरे हम ओकरा बार बार पूछै छलियै। आ ओहिसँ पहिले तोरा हम कहने छलियै गा सेहो ई कुछ होतै तऽ नहि ने मानता होतै, मानता ला ने मानता। रे, हमरा तऽ बुझायल कतेको के रहै है मन तो बुझली मानता ने। अच्छा छोड़ा, आइ के बाद एहन लोभ में नहि पड़ब। चल चल चल। हट।